नूतन कन सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ अहाँसभ केना छी सभगोटा नीक हैब से आशा करै छी तऽ आइ फेरसँ अहाँसभ लग हम अपन एकटा वीडियो लऽ कऽ एलहुँ जाहि वीडियोमे अहाँ सभके जानकारी देब जे निस्तार पाबनि जे होइ छै अपना सभके तऽ ओहि निस्तार पाबनिमे अपना सभके केना कयल जाइ छै या तऽ जे नहियो निस्तार करथिन तऽ भतराइस पाबनि पूजऽ कालके विधि लऽ कऽ एलहुँ हँ जेनाकि एहिसँ पहिले हम अहाँके से नहाय खायके विधि देलहुँ ओहिके ओहिसँ पहिले की की ओरियान करबै से विधि देलहुँ ओकर बाद अहाँ सब तुषारी आओर साँझ जे पुजबै से मन्त्रके विधि सेहो देलहुँ लेकिन आब हम निस्तारो एहिमे जिनका निस्तार हेतै सेहो नीकसँ सुनथिन वीडियो आओर जिनका निस्तार नहि होइत हेतै 5 बरस पूजि कऽ या 1 बरस पूजि कऽ भोरमे थप्पा देथिन हुनको लेल ई वीडियो बहुत लाभदायक हेतनि हमरा अन्जादसँ। तऽ अहाँ सब गोटासँ आग्रह करब अहाँ सब जरूर हमर वीडियो देखू। जँ कतहु हम छूटै अछि गलती होइए तऽ अहाँ सब जरूर कहब किएक तऽ जरूरी नहि छै हम सब चीज जनै छी बहुत किछु हम नहि जनै छी बहुत किछु अहाँ सब जनैत हेबै तऽ जँ अहाँ सब जनै छी तऽ कमेंट बॉक्समे लिखब आ जँ हमर बात अहाँ सबके सही लागत तऽ सेहो लिखब तऽ चलू आब अहाँ सब गोटाके फेरसँ गोर लागै छी आओर इएह कहऽ चाहब अहाँ सब हमर वीडियो देखै छी तऽ लाइक कमेंट करू शेयर करऽ देबै जतेक शेयर हेतै ततेक आदमी तक ई फोटो अथी वीडियो पहुँच जेतै जाहिसँ कि सबके फायदा हेतै तऽ चलै छी अहाँ सबके सुनबै छी सुनू जे अपना सबके निस्तार केना हेतै आओर जँ निस्तार नहि होइत हेतै जिनका बहुत गाममे निस्तार होइ छै बहुत गाममे नहि होइ छै तऽ दुनूके लेल ई वीडियो अछि पाबनि केना पुजबै ततऽसँ हम शुरू करै छी मन्त्र हम एहिसँ अगिला वीडियोमे अहाँके दऽ चुकल छी जे साँझ पुजबै साँझ पूजि कऽ जखन जे एबै तऽ घरमे तऽ ओहि दिन दिनमे अहाँके गोसाउनी गीत सब सब भेले रहत गोसाउनी गीत अनिवार्य अछि भेनाइ आ खटबार लिखायले रहत खटबारमे सब चीज जेना कहने छी जे अहिबातल पातिल पुरहरि पातिल मतलब चूल्हा माटिके चूल्हा दू चूल्हिया रहै छै जाहिमे उजकुन नहि रहै छै उजकुन नहि रहत एक कात तरफ अहाँ अथी रहत पनपथिया जाहिमे 5 रङ्गके तरकारी देबै जँ अहाँ सब निस्तार करैत हेबै या पहिले आब तऽ सबके हमरा अन्जादसँ नहियो निस्तार होइ छै तऽ केना होइ छै जे जेना आब लास्ट कऽ दै छियै तऽ जँ अहाँ सब लास्ट करैत हैब तऽ एकटा हम अपन तरफसँ कहै छी अहूँ सब ओना करिते हेबै जे 5टा तरकारी नहि दऽ कऽ 25टा तरकारी देबै तऽ कहबै 25टा की देबै बहुत तरकारी छै साग पात सब तरकारीमे गिनती आबै छै आलू कोबी भट्टा मुरइ खीरा कदीमा खम्हाउर कटहर बहुत रङ्गके छै 25टा पुगि जाइ छै तऽ तहिना 25टा तरकारी देब आओर 25टा ढेरी देबै तऽ अरिपन जे अहाँ सब देबै जँ अहाँ सब एहि साल खतम करैत हेबै पोरका साल नहि रखबै तऽ 25टा ढेरी देबै एक साइडमे गोल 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 एना कऽ हाथ पर धऽ कऽ गोल गोल अहाँ पारि देबै जाहि गोल गोल पर अहाँ ढेरी देबै चाउरके धानके मटर केराउ अहाँ तिल जौ आरो कतेक रङ्गके चीज सब अन्नमे तऽ बहुत गिनती होइ छै मूँग होइ छै तऽ ई सब सब चीज अहाँ देबै 25टा पुगा देबै 25टा पुगेलाके बाद नीचाँमे अहाँ की करबै तऽ सिन्दूर धरबै एकटा गद्दी सिन्दूरके धरबै ठीक छै आ जिनका भार साँठऽके हेतै जँ बहुत हेथिन एहन जे जिनका भार साँठऽके हेतनि तऽ ओहो एतेक चीजके मतलब भारके साथे ढेरीके ओरियान सेहो करथिन तऽ 25टा करथिन किएक तऽ आइ काल्हि स्वाभाविक छै एक तऽ लोक पूजै नहि छै जँ पूजै छै तऽ एके सालमे खतम कऽ दै छै ताहिके लऽ कऽ हम ई बात अहाँ सबके कहि रहल छी आ नहि जँ अहाँ सब एक एहि साल उठा कऽ पोरका साल निस्तार करब तऽ 5टा देबै तखन अहाँ 5टा देब इहो बात हम कहब जँ अहाँ सब एहि साल पूजि कऽ लेकिन आइ काल्हि नहि पूजै छथिन लोक लेकिन पूजबाक चाही भले एके सालमे निस्तार कऽ दी लेकिन पाबनि करबाक कहावत छै कि जे अगर हम अहाँ जेना हमही छियै हम अपन बेटाके बियाह करबै तऽ अगर हम निस्तार हमरा सासुरमे होइ छै तऽ अगर हमरा निस्तार नहि भेल रहतै तऽ हम अपना पुतोहुके निस्तार नहि दऽ सकै छियै पहिले हम अपन निस्तार मतलब हमर सास देथिन ताहि लऽ कऽ हमर सबके निस्तार भेल छै आ जँ हम जिनका गाममे निस्तार नहि होइत हेतै आ थप्पा पड़ैत हेतै तऽ ओहो थप्पा दऽ कऽ विसर्जन करनाइ भेलै ओकरा तऽ ओहो अहाँ सब कऽ सकै छी पाबनि लग 25टा या 5टा पहिल बेर अगर दोसर बेर करब दोहरा कऽ फेरो करब तब 5टा देब जँ अहाँ सब लास्टे करब तऽ 25टा ढेरी देबै 25 रङ्गके तरकारी बनेबै 25 रङ्गके तरकारी एकेटा तरकारीमे सब तरकारीके मिक्स कऽ देबै आ बना लेबै तरुआ सेहो होइ छै सब रङ्गके तरुआ बना देबै माछ एकदम अनिवार्य ओहि दिन रहै छै किएक तऽ भात जे दियाइ छै अहाँके भातोके ढेरी कटाइ छै तऽ एकटा थारीमे जेकि नैहरासँ आबै छै या तऽ ससुरासँ आबै छै जतऽ आबैत हेतै इहो मतलब थारी आबै छै आ आमके पत्ताके आमके पत्ताके खूब सुन्दर थारी जकाँ अथीके खरिका लऽ लऽ कऽ बनै छै एतेक टाके आ ओही थारीपर आमके पत्ता लोक धऽ दै छै पत्तासँ बनल जे आमक पत्तासँ बनल जे थारी साइजके रहै छै ओकरा अहाँ एना कऽ धऽ दियौ बिछा दियौ आ ओहिमे अहाँ की करबै तऽ जतेक रङ्गके खाना बनेने छियै सभटा भात दालि बड़ी तरुआ तीमन तरकारी चरौरी अदौरी कुम्हरौरी दनौरी तिलौरी इएह सभ 25 टा पुगै छै। कभी कतऽसँ पुगै छै पापड़ तऽ सभ चीज घी आ अनिवार्य कऽ कऽ माछ जरूर दै छै लोक। ई थारीमे भात परसि कऽ एक साइडमे उढ़ायल रहै छै। आ तकर अगर सासुरसँ आबै छै भार या तऽ नैहरसँ भार अबै छै तऽ पैसा अबै छै। पैसा कथी लए आबै छै? ढेरी काटऽके लेल। अगर अहाँके सासुरमे होइए तऽ अहाँके भाय आयत नैहरासँ, सब सामान लऽ कऽ अबै छथिन आ ढेरीके पैसा होइ छै। पैसाके सिक्का आ लोक चाँदीके सिक्का सेहो रहै छै। चाँदीके सिक्का लऽ कऽ अहाँके सबटा कटैत रहै छै। तऽ की करै छै? आँचर लऽ कऽ सिन्दूर जे रहै छै तकरा पबनैतिन आँचरसँ झाँपि लै छथिन आ ओकरा बाद जतेक 25 टा तरकारीमे जे 25 टा अन्न जे रहै छै ताहिमे 24 टा भेलै, एकटा तऽ सिन्दूर भऽ जाइ छै। तऽ सिन्दूर नहि कटाइ छै, सभके अहाँके काटऽके विधि रहै छै। तऽ ई अखन नहि, हम अहाँके बादमे बतायब। तऽ ओहिके लऽ कऽ ओरियान अखन मतलब पूजा कालके तऽ ओ धऽ लेबै। तखन अहाँके कोनिया जकाँ रहै छै बहुत ठानी। कोनियामे पानके पत्तापर से ओ हरदीके जे गौर बनेने रहै छी से गौर देबै। कोनियामे पानके पत्तापर हरदीके गौर देबै, भऽ गेलै। ओ गौर देलाके बादमे जाकऽ अहाँ की करबै? तऽ अथी जे रहैए अहाँके एक साइड मतलब ढेरी भऽ गेल आओर खाना भऽ गेल, बीचमे चूल्हा दऽ देबै, पुरहरि पातिल सेहो दऽ देबै, आगाँमे गौर पूजयवला दऽ देबै। खटबारमे ओहिना रहै छै। साँझमे पबनैतिन पहिर ओढ़ि कऽ खूब सुन्दरसँ तैयार भऽ कऽ पहिने साँझ पूजथिन। साँझ पूजि कऽ आबि कऽ पाबनिपर बैसि जेथिन। जिनका निस्तार होइ छै तऽ तुरत्ते पाबनिपर नहि बैसै छथिन, सेहो बात हम कहऽ चाहब, किएक तऽ भरि राति ओहि निस्तारवालीके ओहि पूजाके आसनपर सँ नहि उठऽके होइ छै, तऽ थाकि जेथिन। ताहिके लऽ कऽ की करै छथिन लोक जे कनिक लेट दबा कऽ पाबनिपर बैसै छथिन, लेकिन साँझ पहिले साँझ पूजै छथिन। आ जिनका पाबनि पूजऽके छै, निस्तार करऽके नहि छै, तऽ ओ की करथिन अहाँके जे साँझमे साँझ बत्ती दऽ कऽ मतलब साँझ पूजि कऽ एथिन आ साँझ पूजलाके बादमे की करथिन? पूजापर बैस जेथिन। पूजापर बैसथिन आ जँ जिनका निस्तार होइत हेतै तऽ चौरा बनै छै अहाँके निस्तारके। तऽ एकटा पीढ़ीपर कपड़ासँ से एना कऽ अथी जकाँ बना कऽ चौरा रहै छै, उहे चौरा भसै छै। भिनसरमे निस्तार जे होइ छै तऽ उहे चौरा भसै छै अहाँके। तऽ ओ पीढ़ीपर सेहो धयल रहै छै, लाल रङ्गके कपड़ासँ बनायल रहै छै अहाँके। तऽ ओ अहाँके सासुरसँ अगर भार एलै या नैहरासँ भार एलै तऽ ओकरो कपड़ा आबै छै। ओकरा बाद अगर निस्तार छै तऽ कुमारि कन्या, कुमारि कन्या मतलब ब्राह्मणके बेटी जे रहै छथिन कुमारि, ओ निस्तार दै छथिन। तऽ उहे कुमारि, बियाहल नहि दै छथिन। तऽ अहाँके राति भरि कुमारि कन्याके अहाँके अपना लगमे राखऽ पड़त। जेकरा छै ओकरा बजबियौ, हुनकर अहाँके पाँचो टूक कपड़ा नैहरोसँ आयल रहै छै या तऽ ससुरा पूजै छथिन तऽ आ सासुर पूजै, नैहर पूजै छथिन तऽ सासुरसँ आयल रहै छै। नैहर सासुर दुनूके आब भऽ जाइ छै। पहिले जमानामे तऽ बहुत लोकके गरीबताइ छलै, ओतेक नहि छलैए, तऽ तखन जाकऽ की करतै? तऽ एतबेमे लोक पूरा लै छलै, लेकिन आब तऽ से नहि छै। तऽ नैहर सासुर दुनूके भए जाइ छै ब्राह्मणके। ओकरा बाद अगर सासुरमे पूजै छथिन तऽ सास, अगर नैहरमे पूजै छथिन तऽ माय निस्तार दै छथिन। तऽ पहिले ब्राह्मण, पहिले ब्राह्मण, ओकर बाद माय या साउस। तखन नैहरामे छी तऽ सासुरसँ दियोर आयल अछि तऽ दियोर देत आ जँ अहाँ सासुरमे छी, अहाँके भाय आयल अछि तऽ अहाँके भाय देत निस्तार। तऽ भऽ गेल। एकरा बाद अहाँ सब आब की करबै? जब पाबनि पर बैस जेबै, पूरा गौरी नैवेद्य सब पसारि लेबै, सब चीज धऽ कऽ आ अथी जे रहै छै तौला जकाँ जे कहलहुँ चौरा अथी, ताहिपर रोटी, अनबेरक रोटी जे कहलहुँ हँ, दूटा रहै छै आ सासुर नैहर दुनू ठामसँ जे अगर आबै छै तऽ चारिटा रोटी भऽ जाइ छै। तऽ एक तरफ पान पथियामे 25 टा तरकारी जँ लास्ट करैत हैब तऽ आ जँ पहिल करैत हैब तऽ पाँचेटा देबै आ एक तरफ उहे तौलापर से रोटी धयल रहै छै। ओहिके भीतरमे अहाँके अथी रहै छै, चाउर, अरबा चाउर आ सुपारी रहै छै। तऽ ई रहतै अहाँके चूल्हापर। दुचुल्हिया जे बनेने रहबै माटिके ओहिपर, ओहि माटिपर दुचुल्हियाके मुँहमे उजकुन नहि पड़ै छै, बिना उजकुनके दुचुल्हिया रहै छै। दुनू तरफ धऽ लेबै, गौरी गीतसँ शुरू करब, गौरी गीत गायब, गौर पूजथिन, 5टा 7टा जेना जेहन गीत गायन सब हेथिन, 5टा 7टा गौरी गीत गेथिन। गौरी गीत गेलाके बादमे जाकऽ महेशवाणी गेथिन, पाबनि गीत गेथिन अहाँके। आइ सब गीत सब जखन खतम भऽ जेतै अहाँके, तखन जाकऽ भाय रहथिन तऽ या दियोर रहथिन तऽ अहाँके ढेरी काटऽ लए एथिन। ढेरी कटथिन तऽ ढेरी काटऽ कालमे सिन्दूरके झाँपि लेथिन आ सभटा कटैत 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 एथिन आ लास्टमे जे पैसा जे रहै छै से भातके बीचो बीच सभके बीचो एना कऽ गोल धयल रहै छै, एना कऽ बीचेसँ काटि दै छै, एना कऽ गोल धयल रहै छै, बीचेसँ कटैत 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 जेथिन आ भातके कटैत ओहीपर ओ पैसा छोड़िकऽ भाय चलि जाइ छथिन। हँसी मजाक एतऽ सेहो होइ अछि। हँसी मजाकमे जेना सासुरमे छै आ भाय आयल अछि तऽ ननदि सब रहै छथिन तऽ लोक दही लगा देलक, किछो लगा देलक। सासुरमे नैहर अथी नैहरमे छी तऽ दियोर आयल रहल तऽ दियोरके लोक हँसी मजाक कयल। पहिले होइ छलै, आब तऽ कनि ओते कम भऽ गेल छै, लेकिन तैयो गाम गाममे कतहु कतहु होइते छै। तऽ से भेलै कनिआँके लेल जाड़ोके कपड़ा नैहर होइ छै तऽ सासुरसँ अबै छै, सासुर होइ छै तऽ नैहरसँ आबै छै। जाड़के कपड़ा पाँचो टूक कपड़ा साड़ी साया ब्लाउजके साथ जाड़ोके कपड़ा आबै छै। एहि तरहे पाबनि पुजलखिन अगर तऽ पाबनि ई ढेरी काटि लेलखिन। अगर अहाँ सब निस्तार नहि करैत हैब तऽ सबटा कऽ कऽ उठि कऽ ढेरी कटलाके बादमे जाकऽ अहाँ उठबै आ ओ रोटी जे रहै छै अनबेरक रोटी, तऽ की करै छै से मने भाय कनिआँ एना कऽ उठा दै छथिन आ भाय एना कऽ झाँपि दै छथिन। कनिआँ उठबै छथिन, भाय झाँपि दै छथिन अनबेरक रोटीके भात कटलाके बादमे, ढेरी कटलाके बादमे। आ अगर अहाँ सब पौरको साल पुजबै तऽ उठि जेबै, भगवतीके गोर लागि लेबै आ गोर लगलाके आबिकऽ बादमे अहाँ जे ओ भात जे धयल रहै छै, थारीमे धयल रहै छै, उहे भात अहाँ खेबै, उहे खाना खा लेबै। ओकरा बाद सबके गोर तोर लागि कऽ पूजा सम्पन्न कऽ लेबै। आ जँ अहाँ सब निस्तार करैत हेबै तखन अहाँ की करबै, बस ओ सब विध भऽ गेलै। ओकरा बाद पहिल बेर मने 3 बेर होइ छै, एक बेर मने 10-11 बजेमे कऽ लिअ, फेर 12 बजेके बाद कऽ लिअ, एक बेर भोरहरबामे कऽ लिअ निस्तार। तऽ निस्तारके बेरमे की होइ छै, ब्राह्मण रहै छथिन, ओ जे पीढ़ीपर जे कहलहुँ चौरा, ओकरा थारी ललका कपड़ावला जे रहै छै ओकरा की होइ छै, ब्राह्मण पहिले ब्राह्मणके बेटी की करै छथिन, एक कातसँ ओ पकड़ै छथिन, एक कातसँ पबनैतिन पकड़ै छथिन आ पूछै छथिन जे हमर निस्तार भेल। ब्राह्मण सब ब्राह्मणीसँ पूछै छथिन, कनिआँ हमर निस्तार भेल? तऽ कहै छथिन हँ भऽ गेल। फेर कहै छथिन हमर निस्तार भेल? तऽ ब्राह्मणी बेटी कहै छथिन हँ भऽ गेल। फेर कहै छथिन हमर निस्तार भेल? तऽ कहै छथिन हँ भऽ गेल। ब्राह्मणी बेटीके बादमे सास या माय जे रहै छथिन फेर हुनकोसँ पूछै छथिन कि हमर निस्तार भेल? तऽ कहै छथिन हँ भऽ गेल। हमर निस्तार भेल? तऽ भऽ गेल। हमर निस्तार भेल? तऽ भऽ गेल। ओकरा बाद अगर अहाँ सासुरमे पूजै छी आ भाय आयल अछि तऽ भाय पकड़लक फेर एक कातसँ, या तऽ दियोर अछि तऽ दियोर पकड़लक आ दियोरसँ लोक पूछै छै या भायसँ पूछै छै कि हमर निस्तार भेल अइ? तऽ कहबै हँ भऽ गेल। हमर निस्तार भेल अइ? तऽ हँ भऽ गेल। हमर निस्तार भेल? तऽ हँ भऽ गेल। एहि तरहे अहाँके 3 बेर ई क्रम चलऽ पड़तै। एक बेर 10-11 बजेमे, फेर 12 बजेके बादमे 1 बजे 2 बजेमे करबै, फेर भोरमे 4-5 बजेमे कऽ लेबै। 4-5 बजेमे केलाके बादमे भरि राति कनिआँ गौर पूजिते रहै छथिन आ ओहि एहिपर गीत नाद होइते रहै छै। ओहिके बाद भोरहरबामे अहाँ सब उठब आ ओ चौरा जे रहै छै से माथपर पीढ़ी जे रहै छै से पीढ़ी धेने रहै छथिन आ पीढ़ी धेलाके बाद माथपर लऽ कऽ पोखरिमे जाइ छथिन, ओकरा सहिते डूब दै छथिन नहा कऽ भसा कऽ आ तब घरमे अबै छथिन आ सबके गोर लागै छथिन आ ओ जे भात रातिवला जे धयल रहै छै वएह भात खा कऽ पारण करै छथिन। आ भसबा कालमे जे गौरी जे बनल रहै छै हरदिके गौरी, ओकरा की करै छथिन, एहि सब हाथ पयरमे मुँह सबमे लगा लै छथिन। किएक तऽ ओ सोहागक प्रतीक मानल जाइ छै, तऽ ओकरा सौँसे देह लगा कऽ आ तब ओकरा विसर्जन जलमे कऽ दै छथिन। आ तखन भोरमे आबि कऽ प्रात भेने वएह खाना खा कऽ पहिले ओकरा बाद किछो खाइ छथिन। ठण्डा भऽ गेल रहै छै लेकिन मुँहमे कनिको ने कनिको लै कऽ ओहि पाबनिके विसर्जन कऽ दै छथिन। तऽ हमरा लागैए जे हम सब चीज कहि देलहुँ, लेकिन तैयो छुटि सकै छै, किएक तऽ जरूरी नहि छै जे हमरा सब चीज याद हेतै ने। तऽ अहाँ सबके जँ याद हैत तऽ हमरा कहब जे हम की छोड़लहुँ हँ, आ जँ नहि छोड़ने हैब आ जँ नीक लागल हुए तऽ अहाँ सब कमेंट करब। करै छी जहिना तहिना करैत रहू। सब गोटाके फेरसँ गोर लागै छी। आओर जते गोटा देख रहल छी, जँ फेसबुक देखै छी तऽ फॉलो करू, जँ यूट्यूब देखै छी तऽ सब्सक्राइब करू। प्लीज सब गोटासँ आग्रह करै छी, हमर यूट्यूब चैनल अछि, ओकरो अहाँ सब देखू आओर सब्सक्राइब करू। फेरसँ सब गोटाके गोर लागै छी।